अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। पाकिस्तान अयोध्या के राम मंदिरक शिखर पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा झंडा फहरावे केर विरोध कयलक अछि। पाकिस्तानक विदेश मंत्रालय मंगल दिन एगो बयान जारी क एकरा भारत में धार्मिक अल्पसंख्यक खास क मुसलमान पर बढ़ैत दबावक हिस्सा आ मुस्लिम विरासत के मिटाबै केर कोशिश बतेलक। पाकिस्तानक दावा अछि जे जाहि जगह पर राम मंदिर बनल अछि ओहि जगह पर पहिने बाबरी मस्जिद छल, जकरा 6 दिसंबर 1992 के भीड़ द्वारा तोड़ देल गेल छल। पाकिस्तान एकरा धार्मिक भेदभाव केर उदाहरण के रूप में बतेलक आ संयुक्त राष्ट्र आ अंतर्राष्ट्रीय संगठन सँ हस्तक्षेपक मांग कयलक। बिहार में भयंकर ठंड जारी अछि। उत्तर भारत सँ बहे वाला ठंडा हवा के कारण तापमान में लगातार गिरावट आबि रहल अछि। घना कोहरा भोरक दृश्यता प्रभावित क रहल अछि, जाहि सँ कतेको जिला में यातायात बाधित भ रहल अछि। मौसम विभाग अगिला किछु दिन में तापमान में और गिरावट आ घना कोहरा के भविष्यवाणी कयलक अछि। बिहारक पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी के 10 सर्कुलर रोड के आवास खाली करे के नोटिस देल गेल अछि। ओना हुनका नव आवास आवंटित कयल गेल अछि। विपक्ष एहि सरकारी फैसला के बदला लेबाक राजनीति कहलक। एहि पर कदवा सँ कांग्रेसक पूर्व विधायक शकील अहमद खान प्रतिक्रिया देलनि। शकील अहमद खान कहलनि जे वर्तमान सरकार के विपक्षी नेता के गरिमा आ सम्मानक चिंता अछि कि जखन अहाँ बदला लेबय केर भावना सँ ग्रसित छी त किछुओ भ सकैत अछि। केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह बाबरी मस्जिदक शिलान्यास के बारे में तृणमूल कांग्रेसक विधायक हुमायूं कबीर केर बयानक जवाब दैत कहलनि जे टीएमसी मस्जिदक नहि बल्कि बांग्लादेशक शिलान्यास क रहल अछि। ओ ममता बनर्जी सरकार पर बांग्लादेशी आ रोहिंग्या के समर्थन करबाक आरोप लगौलनि। सुप्रीम कोर्ट बार एसोसिएशन द्वारा आयोजित संविधान दिवसक अवसर पर सुप्रीम कोर्ट में विशेष कार्यक्रमक आयोजन कयल गेल। कार्यक्रमक मुख्य अतिथि भारतक मुख्य न्यायाधीश सूर्यकांत और कानून मंत्री अर्जुन राम मेघवाल छलाह। अपन संबोधन के शुरुआत करैत सीजेआई सूर्यकांत कहलनि जे जखन कोर्ट के संविधानक रक्षक मानल जाइत अछि तँ बारक सदस्य ओ मशाल लऽ कऽ चलैत छथि जे हमरा सबके संवैधानिक निर्णय लेबै में मदद करैत अछि। न्याय आ संविधानक आदर्श के लगातार कायम राखब बार सदस्यक जिम्मेदारी अछि। ओ कहलनि जे संविधान के आदर्श कायम रखबा में सुप्रीम कोर्ट आ बारक सदस्य के सदिखन महत्वपूर्ण योगदान रहल अछि। सेवानिवृत्त न्यायाधीश बी आर गवई काल्हि एकटा साक्षात्कार में कईटा महत्वपूर्ण सवाल पर बेबाक तरीका सँ अपन बात रखलनि। ओ कहलनि कि न्यायिक सक्रियता न्यायिक आतंकवाद में नहि बदलबाक चाही। अंततः हमर संविधान विधायिका, कार्यपालिका आ न्यायपालिका के बीच शक्ति के संतुलन अलग अलग न्याय क्षेत्र में विश्वास करैत अछि। बिहारक पूर्व मुख्यमंत्री आ राजद सुप्रीमो लालू प्रसाद यादवक पत्नी राबड़ी देवी के 10 सर्कुलर रोड स्थित सरकारी आवास खाली करे केर आदेश देल गेल अछि। बिहार सरकारक भवन निर्माण विभाग मंगल दिन एकटा नोटिस जारी केलक अछि। अब एहि मामला में लालू के बेटी रोहिणी आचार्य अपन बात रखलनि। रोहिणी आचार्य बिहार सरकार के आदेश के प्रति सोशल मीडिया पर पोस्ट केलनि। रोहिणी अपन पोस्ट में लिखलनि जे सुशासन बाबू के विकास मॉडल लाखों के मसीहा लालू प्रसाद यादवक अपमान करब हमर सभक सर्वोच्च प्राथमिकता अछि। अहाँ हमरा घर से निकालब मुदा हमरा बिहारक जनता के दिल से कोना हटा देब। नीतीश कुमार के नेतृत्व में बनल नव सरकार अपन स्थापना से पूरा जोर शोर से चलि रहल अछि। एहि बेर सरकार बम्पर जीतक संग सत्ता में आयल अछि। ओना योगी मॉडल के असर नव सरकार में शुरुए से देखबा में आबि रहल अछि। पड़ोसी उत्तर प्रदेश के योगी आदित्यनाथ के सरकार खास क के अपन बुलडोजर और रोमियो विरोधी दस्ता के लेल जानल जाइत अछि। आब बिहार में सेहो ई पहल शुरू होए वाला अछि। नवका सरकार में उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी प्रदेश के गृह मंत्री सेहो छथि। ओ पहिल बेर ई जिम्मेदारी ग्रहण कयलनि आ मंगल दिन गृह विभागक प्रभार ग्रहण केलनि। अपन नया जिम्मेदारी के संग संग सम्राट अपन विजन बतौलनि कि हुनक राज्य में स्कूल और कॉलेज जाय वाला लड़की के सुरक्षा के विशेष ध्यान राखल जायत। माफिया के खिलाफ कोनो नम्रता नहीं देखाओल जायत। अगर ओ सुधार नहीं क सकैत छथि त कोर्ट के आदेश के बाद हुनकर घर के बुलडोजर सं ढाहि देल जायत। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।